खियाउ। लिउ पाहुन, लिउ, खाउ। नीक लगैया? हाँ, अखन हमरा जे छै ने किछु कहऽके मन करैया। की कहू ने? कने कैसे कऽ खियाओ आ कने ठुस कऽ खियाओ, ये कने कैसे कऽ खियाओ आ कने ठुस कऽ खियाओ। आ बनाबै छियै भात दालि तऽ माउस लगैया। ये कनिया, ये कनिया। यो सरोजनी। भेल कनिए कहब ने, सरोजनी थोड़े अहाँके कहब है। अहाँ जे खाना बनबै छी ने, बड़ा टेस्टी। बुझियौ तऽ हे, हम खाइए दुआरे एहिठाम चलि अबै छी। तऽ हमर कनियाके हाथके जे छै ने, एको रत्ती भगवान लुरि नहि देने छै। अहूँ जे पाहुन एतऽ चलि अबै छी तऽ हम असगर रहै छी, जे हमरा मोन लगैत रहैए, बुझली? से बात छै। हँ, कियाकि हमर घरवला एतऽ नहि छथिन, अहाँके तऽ बुझले यऽ। लिउ, तऽ हम सोचै छी कते अहाँके खुआब पियाब कि 10 दिन आरो रहिती अहाँ। एगो बात कहू तऽ? कहू ने। ई सब बात छलै तऽ पहिने हमरा किया नहि कहै छलैया? कोन बात? हम तऽ नहि डरे अबै छलहुँ, डरे नहि अबै छलहुँ हम, बुझलियै ने? किया? हमरा डर होइ छल कि लोक सब की कहतै, अहाँके मोनमे तकलीफ भऽ जायत। लोक सबके कहऽ पर हम नहि जाइ छी। हम जे कनिया संगे सुतियै ने तऽ ध्यान ओही पर हमरा लागल रहै छल। सपनामे? सपनामे। आ सपनोमे ओहुना तऽ कनिया कहैत, कतऽ अहाँ सुतै छी हमरा संगे आ ध्यान कतऽ रहैया? आ मोनके बात ओ की बुझथिन की? मोनके की बात? आइयो पाहुन, कहलियै जे दीदी के नहि ने सब पर शक होइ छै जे अहाँ चलि अबै छी कोनो कोनो बहाने तऽ हमरा से भेटल। कहै छियै थोड़े, कोनो बहाना बना कऽ निकललहुँ, बुझलियै, अहाँके कारण। एहि बेर की कहि के आयल छियै? एहि बेर? हँ। एहि बेर कहने छियै कि जाइ छियै एकटा जर्सी गाय लै लए। हँ, गाय किनै लए तऽ बहुते दिन भऽ गेल आयल अहाँके। जेबै ने तऽ फेर कोनो बहाना कहबै कि गाय तऽ भेटलै लेकिन ओकरा दूध नहि होइ छलैया ओकर। ताहि दुआरे दोसर गाय देखै छलियै। थैनेटा छलै खाली, तऽ रुकि गेलियै। दुहलकै ने तऽ 2 लीटरके दूध होइ छै, खाली थैने नम्बर छलै। कोनो बहाना बना देबै ने। लेकिन रहबै एतै की? आब नहि खियाउ। खियाउ बाप रे, तऽ खाउ ने पाहुन, एना किया करै छी? एतऽ से जे आयब आ दूबर भऽ जायत, कोनो कहि देत अहाँके, देखियौ देखियौ, ओना किया करै छी? दाँत काट लेब की? आँय? नहि। एक बेर हमरा कुत्ता काट लेने रहै बच्चामे, ओकरा जे बिस्कुट खुआबैत रहियै तऽ हमरा काट लेने रहै। खाउ, हमरा तऽ भेल हबकि लेली अहाँ हमरा। हँ। हमरा हाथ से एक बेर खा लिअ। ए पाहुन, खैलियै हम। खा, लाउ लाउ, खा लै छी, लाउ लाउ। किया कहब जे नहि खैली की? आब जे बचलै ने, आब ई अमृत जकाँ बुझेतै। अहाँ जे ओ। चुपका देलियै ने गति। ताहि दुआरे ए कहती तऽ हम सब घर में एक चोटा थूक धऽ देती, जब एहने अमृत लगै छै। हँ। हम कहलहुँ जे अहाँके घरवला, यानी हमर सार जे छै, प्रेम बात करैया ने बढ़िआँ से? करै छै की। मानदान खूब नीक जकाँ? खूब। जब आयल बारा से तऽ जोरे साड़ी चूड़ी लहठी सब किछु लऽ के अबै छी। हमरा संगे घरवाला तऽ भगवान सबके दिए। हँ, अहाँके तऽ एहि दुआरे राख लै छी कि हमरा मोन लगैत रहैए, बुझाइ नहि यऽ हमरा कि कोनो गोतिया दियाद हमरा संगे हमरा अङ्गनामे नहि छै। लेकिन अहाँके बियाह जे छै ने, हँ, हमरा हमरासँ यदि पूछी तऽ एहि घरमे नहि हुआके चाही। किया? कते सुन्दर घर छै हमरा। घरसँ थोड़े, मरदसँ ने सब किछु होइ छै। आइ, मर्दो तऽ नीके छै पाहुन। तऽ ओहने मरद ओहने। आइ, अहाँ देखियौ तऽ, बाप रे बाप, हमरा देखियौ। लगैया कि जे भगवान बाबू। गलतीसँ अहाँके धरती पर हमरा लेल वएह रामचंद्र जी छथिन हमरा लेल। आ बियाह दान भऽ गेलै तऽ हमरा लेल तऽ वएह सब किछो छै। लिउ, हमरा घरवाला के बारेमे नहि बाजू किछो। हम बजै नहि छी। एकटा बात पुछलहुँ हम, एकटा बात आओर कहू। कहू ने। खिसियाब नहि लो? ना, कहू ने। धिया पुता कहिया हेतै? देखिए, अखन धिया पुता नहि होतै। मोन नहि करैया? ना, लेबै धिया पुता के। कर्जा महाजन छी, बाबूजी मरि गेलखिन ने, ताहिमे के कर्जा महाजन छी, सब सधि जेतै ने तकरा बाद ये। धिया पुता अहिना जन्मा के छोड़ देबै। सुनू ने पाहुन, पहिने वाला बात नहि अङ्गनामे छै। एकटा धिया पुता जे भऽ जेतै ने, हँ, तऽ काई कोई काई कु जे करैत रहतै। हाँ। कते बढ़िया अंगना में ओ रहतै। हम बुझै छी, लेकिन पहिने वाला समय नहि छै आब, जे धिया पुता लोग जन्मा लै छोड़ दै, खुद चुनी खा के आ खुआ के पोस लै। आब समय बेर समय बेर कतऽ से कतऽ चलि गेलै, अहाँके तऽ बुझले यऽ। ताहि दुआरे दुनू प्राणी छियै प्लान नहि, केली। ओ ठीके छै हमर कहना मे। करबै, धिया पुता फर्ज- जन्माबै की साल दू फर्ज साल बाद? छल, हाँ। से हम कहलहुँ। हँ, ओना तऽ अहाँ देखियौ, ओ सब तऽ अहाँके मर्जीके ऊपर छै। हाँ। जहिया अथी करू, हमरा जे फर्ज छलै से कहि देलहुँ। लिखा कहलियै 10-15 दिन आरो रहू। हँ। हँ, असगर हमरा मोन नहि लगैत रहै छै पाहुनाके तऽ बुझले यऽ। कहलहुँ कि हँ। रातिमे जे छै ने, हँ, माउस मंगा देब। आँ? आबि जाइ आब आब छोड़ि दिया। देख। आ नुआ काटि तुआ दियौ, काटि। देख हौ, इएह बकरी खस्सी खरीदे आबै छ। खालू बौआ, केहन छी? नीक छी। गोरो नहि लागै मन आब बुझलियै, मामी के नाम पर अहाँ कलंक छी। की कैलियै हम? जाउ ने। बेर बेर हमरा बाबू के बोला लै छी, ओहि बेर खाना पीना बनेल है तऽ मुँह के खियाबै छलियै। कथी चक्कर की है अहाँ सबके? छै तऽ हमर सरहोजनी छै। चक्कर तऽ की रहतै सरहोजनी बौआ? मे प्रेम नहि रहतै? सरोजनी है कि घर वाली, घर वाली जगह तू रखने छ, बुझला? ए, मुँह सम्हारि कऽ बात कर, बुझले ना? सब बात जे अगर माय के कहि दिया खोल के ना तऽ डेंगा पीट के सोच कऽ देतै। हाँ, तऽ अब इएह करबा ना, अहाँ घर गलत उजाड़ऽ वाला सोचै काज। छी, एहन किछो नहि छै। है, तऽ गलत की सोचते? अब बताओ तो, बकरी खरीदे आयल छलै, कहे जाइ छियो बकरी खरीदे, आ देखे हियाँ है 4 दिन से। बता कहाँ बकरी, कतऽ है? बकरिए कीनऽ आयल छलियै, बात विचार सबटा फाइनल भऽ गेल छलैया। हाँ। लेकिन लोक सब कहलक हँ कि रुपैआ बर्बाद कथी लए करी, से बढ़िआँ जर्सी गाय लऽ लऽ। हँ, जर्सी गाय जे लऽ लेब ने तऽ जर्सी गायसँ दूध बेच बेच कऽ खूब पैसा कमायब। तऽ तोरा हर बेर गाय भैंस बकरी जे है तोरा ससुराइमे भेटे है, हमरा नलिए गाँवमे हैं? गाय के बहने कथी जे खरीदे आयल बगल छह, गाँव में हमरा आयल सब पता रहथिन है। ताहिमे जाइत रहथिन तऽ हे, बेचारा अहाँके किया नहि मन लगत? अहाँके किया नहि मन लगत? पाहुन लिउ, आब हमरा कलंक लगैया, आब हम नहि। एक तऽ मामा है से परदेश में रहे, अहाँके मन लगे है तऽ बुझलियै? है तऽ हमर घर दुआर तऽ मन नहि लागत। घर द्वार बाप देना रे बाप। मुँह के कथी खिबै छी आइ? जँ बेटे ओकरा अपना हमर हाथ गोर मे है। दुश्मन निकलि जेतै। देखियौ, मुँह मे तऽ हम बेटे अहूँके खुआ दुश्मन सकै छी, निकलि खा जेतै। जो, खा। हम किया खाइ? ये ओकरे लाइट खटि गेला से मोटा दियौ। हम बुझै छियै, आब घर में तो झगड़ा लगेबे, घर में झगड़ा झगड़ा की लगेबे। लगेबे से तऽ हम बुझलियै ना? चल ना, खून जाइ छी। खुनामा घर में करबा। है, ई सब की गाय बाजै छी? के बात भऽ गेलै, बुझली ने? बाबू बौआ? चलि जाउ। हाँ। गाय के किछु दवाइ दारू जे छै ने से करा रहल छै, कहलकै 5-7 दिन के बाद। कहलियै आब लैए कऽ जेबै तऽ कहलियै एहिठाम जे छै भेंट घाट छै भाइ। हो बेटा, हो के हम कहै छै तू थत्थर भऽ गेला, बुझल? आइ बेर बेर खाली ससुराइ रे में से कथी है? अहाँ कुछ नून नून पढ़ा के ए, हमरा सैनी है कि अहाँके अहाँके बुढ़बा बाप के जगह नून। अच्छा, जो जो तू जो, हम काल्हि जाओ। कथी चला लऽ के चलब आ फेर बहाना नहीं बना कि गाय कहलकन काल्हि लऽ जइहे पैसा बाबू गिन। जाओ, आब एबो करम ना उम्हर दोसर ए। गाँव में माल भैंसी किने ला तऽ रस्ते धरे जाब, रस्ते धरे आब जाब। एते उ जइया मामा एते तब ये भेंट लिउ, मुलाकात करे ला। चलि जाओ, आब की करब हम? चलो चलो चलो। कनिया, ए, फेर हम आयब, बुझलियै ना? चल।